एहि दुनिया में कोई नहीं अपना, सब मोह माया छै, कि सब मोह माया छै। बेटा पुतोहु नहि भेल मोरा अपना, बेटा पुतोहु नहि भेल मोरा अपना, सब मोह माया छै, कि सब मोह माया छै। सब सजल रहि गेल सपना, कि सब मोह माया काका। छै। ओ काका। कि सब मोह के छै बौआ? चुनाव काका। के चुनाव, तू ई अवस्था में के छै बौआ? हम मनसुखा। मनसुखा तू? हाँ। की भेल बाजना? की अहो। कहै छै? ई अवस्था में और ई भीख दुख मांग रहल हन से किया भैया? बौआ, की करू, कतऽ जाउ? कतऽ जाउ? अरे, नाम के लेल हमर ढोरबा बेटा यऽ, लेकिन काम के लेल नहि, काम के लेल नहीं है। अइ देखी, हमरा तऽ घर से निकाले देलक दुनू प्राणी। अइ हमरा छोटा छोटका बेटा के देखी, सुधा बुधा बेचारा हमरे नाहित विकलांग, हाइट के छोट, एकरो नहि छोड़लकै, एकरो घर से बाहर कऽ देलकै। अब तू यहाँ कही बौआ। केहन है तोहर बेटा? आन्हर भेमर हम छी। जाहि दिन में सुझाइ छल, दूगो टहल टिकोरा कऽ दै छलियै बेटा पुतोह के, तऽ दूगो रोटियो दै छल खाइ लए। आइ नहि आँखि से देख पाबै छी, कोनो काज नहि कऽ पाबै छी ओकर, ताहि घर से निकालि देलक। मगर की करू, कतऽ जाउ? कक्का, जे केलकै है ना उ जरूर पेतै। उ तोहर बेटा पुतोह जरूर ओनाहिते पेतै। मगर तू समाज के किया नहीं खोजबहक? समाज के तऽ केथक ने। की समाज के खोज? कते बार तऽ हम गेलहुँ समाजो के आगे, समाज के कहलियै, समाज गेलै कहै लए हमरा बेटा पुतोह के, लेकिन हमर पुतोह तेहन छै, समाजो के नहि छोड़लकै, ओकरो गैर बात दऽ के भगा दे। हमरा बुझल है, एक कोन दिन हमरो समाज गरियल हमरा छल। दरवाजा पर जेतै तू? ओ कक्का, हमरो एक दिन गरियल छल नीक बात कहे खातिर। जे ओकरा नीक बात समझावे ने, ओकरे हनन के गाड़ दे किटिन किटिन के। ए, उ की समझे अपने आप के बड़ा? ई कहबै तब भऽ गेलै हन दुनू मियाँ बीबी से कह ना। एना नहीं होते कक्का, एना नहीं, एना नहीं चले वाला छ। एक काम कर, बेटी दामाद के तू कह सब बात। की कहिए, की कहिए बेटी दामाद के? अपना घर के घाटी पर घर हसी, अपना घर के घाटी को घाटी अगर बेटी दामाद के कहै छी तऽ हमर बेटी दामाद की कहत? टोला पड़ोसा के लोग सब की कहते? हन से नहीं कहै छी, लजिया लागैया ई सब बात कहै में। ओ कक्का, ई ताहि लजिया के दुआरे देखबहक कि तू अपने आप के देखबहक? आँय, ई लजिया के पीछे नहीं जा। अरे, दुनिया कहाँ से कहाँ चल गेलै हन। तोहर बेटा पुतोह तोरा पे अन्याय कर, तू बर्दाश्त करे छ? आँय, एकरा धरा तऽ बेचारा, आँय, अभी शादी बियाह नहीं भेलै हन आ से एकरा घर से निकाल देलकै, तोरा घर से निकाल देलकै। आँय, उ की चाहे है? की है, की चाहे है? गाँव में बढ़िया है उ? हाँ, माय बाप के निकालते घर से? एना नहीं चले देबै हम सब। चल बौआ चल, केनाहितो भीख दुख मांगि के बौआ हम दुनू बापू तऽ अपन गुजर बस्ती कऽ लेब, लेकिन ओहि बेटा लग नहि जायब जे बेटा घर से बाहर कऽ देलक। काका, तू नहीं कहबक बेटी दामाद के, मगर हम फोन कऽ के कहबै आ उ एतै आ दुनू के ठीक करतै, ठीक करतै दुनू के, तब पता चलतै। जाइ छियै घर पर आ घरे पर जाके फोन करबै हम। केहन मछली बनल है यौ? ए, बड़ नीक, लेकिन मछली भात बनेलहुँ हन। अहीं कहै छलियै हमरा मछली खायके मन यऽ, ताहि दुआरे पेठिया गेलियै, पेठिया से मछली खरीद के लौलियै। अहाँ कहबै हम नहि आनि देबै? आँय, एहन भऽ नहि सकै है। ताहि दुआरे तऽ प्रेम से बनेलहुँ हन। रहए दियौ, रहए दियौ, भिनसरो राखब, खा कऽ हम जेबै काम पर। इएह मछली। सही बात। कोई बात ना, बासी में ओना तऽ भी और नीक लागैत रहै छै ना। कहलहुँ की जे कहाँ गेलै हमर बाबूजी? बुढ़बाके नहि देख रहल छियै। बुढ़बा? हाँ। ओकर तऽ बाते नहि करू। चुपचाप पहिले खाना खाउ अहाँ। जा, की भेल? आन दिन रहै छलै अंगना में, अहाँके आइ नहि बाबू के, अहाँके छोटका भाई के मन सनकी चढ़ैया, अहाँके पता यऽ? हमरा कि आइ छोटका की भाई के? हाँ, की केलक आइ? की केलक हन? दुनू बाप बेटा मिलके हमरा मारे आयल छल। हमर भाई छोटका है? ईटा उठा के अहाँके भाय हमरा मारे छल। कहियो तऽ ओकर हम की हाल बिगाड़ केने छियै? सरबा के ई मजा जे यहाँ पर ईंटा उठेतै? आँय? हम खाली एतबे कहलिएगा कि खेत में का मसूरी दौनी करवा के घर में लाए छल। हाँ। दुनू के कहलिएगा तक वही लाओ, हम तोर बात के जान छी आव। तऽ यहाँ कोनो बेजा बात तोरा कहलियै? अच्छा, कहियो ना। सरबा के चर्बी मोट भऽ गेलै हँ, हमरा बो के ईंटा उठा के मारत? आँय? से कहियो ना। रान पर रान धऽ के चीर देब ओकरा हम, रान पर रान धऽ के। अहाँ छी छूट देने, अहाँ छी ताहि दुआरे हमरा तऽ मारला चलाबे है। नहीं। आखिर गेलै कतऽ? हमरा गेलै की पता कतऽ? कतऽ गेल से। ठीक है खाना हमरा पहिले खा दिया तकर बाद ई फैसला बाद में होतै। ओहि जुअनका के ई मजा देना बहू के मारत ईंटा लऽ कऽ आँय चरी मोट भऽ गेलै हन नहि कुछ कहै छै तें दुआरे। ताहि चारे लप्पर देबै कि बस मिजा ठंडा भऽ जेतै। वाह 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 भैया वाह, खूब माछ भात खाओ खूब दतरू आ लेकिन भाई अब आप कतऽ गेले ओकर कोनो चिंता फिकिर नहीं है ना, खूब खाओ दुनू प्राणी मिलके। पाहुन कनिको लाज शरम अहाँ के नहीं हो, केना ऑन धैस रहल है अहाँ के यो, पाहुन केना ऑन धैस रहल है? केहन बात करै ए, छियै? अहाँ की अहाँ बात तऽ चुपे रहू, बीच में नहीं बाजू। अरे हम की बोले छी अहाँ से हमरा सबके थाहे नहीं है का कतऽ गेल भाई बाप, कतऽ गेल, कतऽ गेल भाई बाप? अरे कहाँ दुन हमरा बहू से जाय छै बताबा न कह कह आँय लिए बैठ आ कहाँ दुन चलि अरे गेलै कथी दै छी हमरा बैठे ला? हैं? अरे। ससुर के इज्जत नहीं करै छी, दियोर के इज्जत नहीं करै छी, हमरा कथी है इज्जत करब? तो हमर हमरा इज्जत- किया दै छी कुर्सी बैसे ला? हमर इज्जत करते तब ना करबै और अहाँ के कुर्सी में तो की करू? अहाँ पर पाउन छी घर में आइले त कुर्सी में तो की बढ़ले के झटका ए, लगा दू। टेंशन में किया एलै यहाँ बैठ के खाओ मछली। हम नहीं खायब, अहाँ खाओ, अहीं के मुबारक है। हैं? कनिको लाज शर्म नहीं होई है कि जकरा घर में बेटा पुतहु रहते हैं से बाप भाई जाके रोड पर भीख मांगते, भीख मांगते? अहाँ के डूब के मर जाके चाहे चुल्लू भर पानी में। भीख मांगै छलै हमर बाबूजी। अबे त की ओ त बुझो मनसुखा बौआ हमरा फोन केलकै कि मेहमान एना एना बात। ए हाँ? की हम सुन रहल छियै? अरे हमरा की पता की करे है ने करे है। कह भीख मांगे हमर बाप। एकरा यहाँ की कहबै? अहाँ पहिले ठीक छी, एकरा की कहबै? हैं? यौ त कहाँ दुना हमर भाई जे मुंह लगाने छलै हमरा बहू के आ ईंटा लऽ के मारि दबले। सब बात झूठ है, सब बात झूठ। अहाँ देखै छलियै? देखे नहीं हमरा सब पता चल गेलै। पता चललै अहाँ की छियै ना? इहे कर लेलियै अंगना में अहाँ? हाँ हम इहे कर लियन। मारबै अहाँ हमरा? मारबै? मारब कथी के, अपने घर में जाओ अहाँ। भैया लेकिन बहुत बड़ा गलती कर देलक अहाँ के ई धरती पर लाके, बहुत बड़ा गलती। अहाँ के तो सोयरी में नून चटा के मारि दे के चाही। अहाँ बेटा नहीं छियै, अहाँ बेथा छियै, बेटा बेटा के नाम पर कलंक छियै, डूब के मरि जाके चाही चुल्लू भर पानी में। आँय लोग के जब बेटी होय तऽ कोख में मारे ला चाहे है। आँय लोग के सबके बेटे चाही, बेटे चाही, बेटा चाही, लेकिन बेटी केकरो नहीं चाही। आ लेकिन जब बुढ़ापा में जब बेटा गंजन करे है ना, अहाँ पर वचन बंद करो, चुपचाप जाओ अपने घर। हाँ हम जेबे करब, लेकिन एक बात कह दै छी, अगर हमरा ससुर के कुछो भेलै आ उ छोटका बौआ के कुछो भेलै तऽ फेर अहाँ दुनू के हम बक्सब नहीं, बक्सब नहीं, दुनू के जेल के हवा हम खिया देब। जे सोच ली भैया हम कह के जा रहल छी। पाहुन नहीं तमसाओ, नहीं तमसाओ, एहि समस्या के हल जरूर होतै। जरूर हल तमसाब होतै। किया नहीं? हाँ? जरूर हल होतै। हल होतै, समस्या के हल होतै। कनिक सोचियौ अहाँ, अहाँ सोचियौ भैया कि अहूँ के कोख में अगर बेटा होत, आइ नहीं काल्हि तऽ बेटा होबे करता, अभी धिया पुता नहीं है, आ बाद में जब जवान होत अहूँ के बुढ़ापा जब या तऽ ठोट पकड़ के घर से बाहर निकल जात, हाथ में कटोरा दऽ देत भीख मांगे तऽ की करबै? भौजी अहाँ कम से कम सोचियौ, आँय अहूँ तऽ माय बनबै, अहूँ के तऽ कोख में बाल बच्चा होत। आँय अहाँ नारी भऽ के एते कऽ रहल छियै, अहूँ बूढ़ होब एक दिन, एहि हाथे करबै तऽ एहि हाथे पेबै। ई धरतीये पर जन्म मरण कर्म सब एते पर है, स्वर्ग आ नर्क सब एते पर है, एते पर सब भोग के जाइ है। सही बात कहले पाहुन, सही बात कहलियै। ऐ की सुन रहलियै हन? की सुन रहलियै हन? झूठ बाजै छथिन। की सुन रहलियै हन? की सुन रहलियै हन? ऐ हमरा यहाँ छै तऽ जिंदा। ऐ हमरा बात ना तू दोसर के बात सुन के हमरा मारबै अहाँ? भीख मंगावे तू भेजले गे, भीख मंगावे ले। ऐ केकरा ला कमाइ खटाइ छियै हम? ऐ दिन राति मेहनत करै छी जब बाप माय के दुख नहि हुए। ऐ आ तू ओकरा बाती धरा के भेजलियै भीख मंगे ले। मारे से अब की होय वाला है? मारे से अब की भऽ जेतै? हैं? मार किया के कारण मारे की भऽ जेतै? मिलत चला जाके ठंडा यहाँ के आब। अरे हमरा किया कलेजा के ठंडा मिलत? अभी कम से कम सुधर जाओ, अभियो समझ जाओ। अरे जहिना अपन माय बाप होय ना तहिना सासो ससुर माये बाप होय है, दियोर छोट भाई के बराबर होय है। की बुझलिए? अगर हर औरत ना जहिना अपन माय बाप के माय बाप समझे तेना सास ससुर के माय बाप अगर समझ लेते तो कतौ अनाथ आश्रम वृद्ध आश्रम कतौ नहीं रहते। पाहुन अहाँ सही कहै छियै, जे गलती हमरा बहू के तरफ से भेलै ताहि के खातिर हम माफी मांगै छी। हमरा से की माफी माफी मांगै मांगै छी? छी। अहाँ सब तऽ हमरा से बड़ छी, लेकिन सबसे पहिले बाबू के खोज के लाओ कि आखिर बाबू गेलै तऽ गेलै कतौ। हाँ जरूर कहै छी। तऽ जरूर चलू, अहाँ कहै छी। चलू खोजै लए। हम खोजबै, चलू। चलू। खोजबै। आइ हम बाबू कुछो भेल होता तऽ हम देखा देबौ। हम ही रहबै कि तू ही रहिया घर में, तू ही रहिया। जो न बने, जो न मिल तो बाप तब ना, मिल तो तब ना हमरा कथिया के। आँय? बाबूजी अब चलू घर, जे भेलै से भेलै, बेटा एते कानि रहल है, अब गलती कऽ देलकै तऽ गलती के प्रायश्चित कऽ रहल है ना। की जाउ घर, की जाउ? एकर कनिया तऽ हमरा तऽ देखे नहि चाहैया, तऽ ओहि घर जाके की करू? आइ पाहुन देखती केना हमरा ठेला के टाट में करची घोपा गेल, आँखि से आनर से भऽ गेल। आइ बाल बोध के अपना शरण में रख दे कोई बर माय बाप दाखिल हो एकर। अस्से देखियो भाई के ठोकरा देलकै, घर से बाहर कऽ देलकै। बाबूजी तऽ ई मान लियो हमरा कऽ देलक तऽ कऽ देलक, एहि बच्चा के की कसूर छलै? बाबूजी तऽ ई सब बात हिनका नहीं पता छलै, तैं दुआरे एना केलक। आब हिनका सब बात पता चलि गेलै। बाबू, हमरा से नहि ने गलती भेल, ओ हमर बाबू ने गलती केलकै। आँय, ओ तऽ पर घर के बेटी है। आँय, तू गलती केलकै, ई तऽ तोहर बेटा ई नहि ने कुछ कहलका, एकरा देखे अनदेखे में मतलब एना केलका ना। तोरा आँखि के इलाज हम बढ़िया डॉक्टर से करेबै, एहि ला जते रुपया पैसा लागि जाए लेकिन तो इलाज करेबा। आ आइ दिन के बाद कोन तरह के दिक्कत तोरा नहीं होता, जब तक बेटा जिंदा रहता धोरबा तब तक। बौआ, एगो बात तू सुन ले, अरे दुनिया में पाई से सब किछ मिल जाता, लेकिन my बाप जे एक बेर विष खो देबक ना तो उ कहियो जिंदगी में नहीं मिल सकैया, चाहे कितनो रुपया तू खर्चा कऽ दऽ, कितनो तीर्थ धाम कऽ ले, लेकिन my बाप के सेवा नहीं करबा तो कोनो तीर्थ धाम हाँ, काम बाबू। नहीं देता तोरा। एहि बात के एहसास आब हमरा भऽ रहल हन। बहुते हम बहु के बात मनलियै, जे जे कहलकै से से केलियै, लेकिन तोरा बात के हम टालैत गेलियै, लेकिन आब नहि गलती हमरा से होतै, आब नहि गलती होतै। चलू बाबूजी, चलू घर चलू। चल घर चल। लोग सब देखते तो की कहते, हंसते दोस्ते, हमरे यहाँ के बेटे के हानि होते सबके। की जवाब बाबू, ये दुनिया के बना के तू। अरे अब नहीं भागा। झूना लाल, हम तोर भाय छियौ। आँय, आ जते बाबूजी के प्रॉपर्टी है से आधा के हकदार छी तू, हम तोर हिस्सा खा जेबौ रे, हम तोर हिस्सा खा बाबू। जेबौ। हाँ बाबूजी। आइ अहाँ कहै छी तो हम फिर से जाइ छी घर, अगर दोसरा बेर एना करत तो हम नहीं जियब, हम जाके कतौ फांसी लगा के मर जाब या तो जहर खा के मर जाब। आब नहीं ना करत, आब एना नहीं एते करत, दुख नहीं सहब, आब एना नहीं करत। चलू। हम बेटा पुतोह के बड़ भारी भऽ गेल चलू। बात। ई बाटी फेंक, बाटी फेंक, चल। चल। देखलिए, देखलिए सब्सक्राइबर बाबू, ई हमर घर वाली जे है कोन रास्ता में हमर बाप के पठा देने रहे का, ई? भीख मांगे पर उतरवा देलकै, लेकिन एहन काज नहीं होय के चाही। माय बाप के चरण में चारू धाम होय है, यदि ई नहीं खुश रहत तऽ यहाँ कखनो खुश नहीं रहब, बुझलहुँ कि नहीं? ताहि दुआरे अपना घरवाली के बात में कखनो नहीं रहब रे। हम ई नहीं कहै छी जे घरवाली के नहीं देखियौ, हुनको देखियौ, आ माता पिता जे साथ में ओकरो देखियौ, पूरा परिवार के साथ में राखू आ तब जाकर जे है परिवार चलाओ, बुझौ तऽ। जे हमारा जन्म देलखुन माता पिता, ओकरा घर से बेघर कऽ देलकै, बाटी धरा देलकै भीख मांगे ला। एहन काज होइके चाही? एहन काज भूलो के नहीं करब, भूलो के नहीं करब। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक तेहन काज अपने सब नहीं करब।